छोटकी कनिआँके फोन छी। हेलो छोटकी कनिआँ, खुश रहू, जुड़ायल रहू। अच्छा हँ यै, से तऽ चर्चा एक दिन करै छलियै, बुच्चीके बरसाइत छियै। हँ हँ एबै नहि तऽ? हँ हँ हम चलि आयब। हँ हम चलि आयब। अच्छा हँ, किन शायद एहन हमरा जरूरी भऽ जायत नहि आयब तऽ हँ, अहाँके जे पूछयके रहत ने से अहाँ हमरा फोनेपर पूछि लेब। हँ तऽ भैया लगबैवला की कहल जाइ छै लगबै कालमे? हँ तऽ एक दोसरके हाथमे फल फूल दऽ देबै जिनका सङ्गे लगेथिन, आ कहतै भैया भैया लागि जो आ नाम बिसरि जो। फेर ओहो जे लगेथिन तिनुक ओहो फल फूल लेने रहथिन, आ फेर ओहो देथिन आ कहथिन भैया भैया लागि जो आ नाम बिसरि जो। आ कतहु कतहु समधिन लगबै छै लोक, तऽ अपन भैया लगाबी कि समधिन लगाबी तऽ दुनू गोटा एके बात कहतै। हँ आ ओकर बादसँ नाम नहि लेल जाइ छै दुनू गोटाके। हँ अपन भैये भैये कहतै। हँ हँ या तऽ समधिन लोक लगबै छै तऽ समधिने समधिने कहै छै। हँ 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 हम कोशिश करबै, हम कोशिश करबै जे ओतेक हमहूँ पुजि लेबै। हँ हम अबै छी। हँ सभटा, हँ आओर हमरा सभटा हमर चैनल परमे वीडियो अपलोड छै, जतऽ दिक्कत है अहाँ देख लेबै, हमरा फोन कऽ कऽ अहाँ पूछि लेब। हँ हँ ठीक छै, ठीक छै।